उहे व्यक्तिके द्वारा अहाँके मटिहानीके तमाम जगह सब अहाँ चलू, हम अखन पुछा दै छी मटिहानीमे कि कते जमीन अतिक्रमण केने गोटीके से, उहे व्यक्तिके द्वारा अतिक्रमित। स्वार्थके लागि खाली कोनो चीजके केकरो बदनाम करैके नियत से ओना कऽ के मेयर भऽ जेतै? जन्म लिए पड़तै ने, समर्पण चाही, भाव चाही। खाली हरिये मण्डल सब चीज भ्रष्टाचार कऽ रहल है, हरिये मण्डल सब ई काम कऽ रहल है। यदि हम सब खरापे काम करै छियै तऽ ई केना ई पालिका अखन नाम कमा रहल है? कोनो व्यक्ति मटिहानिए कैला होतै? नहि, मटिहानिए कैला होतै? तऽ एहि जगह धार्मिक महत्वके बुझिके ही अहाँके एहि जगहके अवस्थाके देखके ही अबै छै ने। कोनो व्यक्तित्वके द्वारा, कोनो राजनीतिक दलके लोकके द्वारा यदि आगमन होइ, आ हम जे सरकार प्रमुखके रूपमे छी तऽ हमर स्वाभाविक रूपसँ होइ छै। दल अपना जगहपर हइ, हम कोनो दलसँ सम्बन्ध छी ओहि जगहपर, लेकिन अखन जतऽ हम विराजमान छी ओ दलसँ ऊपर उठल पद हइ ओहि जगह। ताहि दुआरे हम ओहिमे कोनो दलीय हिसाबसँ नहि कि हमरा मनमे रहैए कि कोनो व्यक्ति जनकपुर रहलै राज्यके विशिष्ट लोक तऽ ओ मटिहानियो आब तऽ जे आदमी आयले नहि, ओहि काल्पनिक आदमीके अहाँ इङ्गित कऽ कऽ ओहि जे समाचार बनबै अहाँ, तऽ की भेलै ने, बड़ा विचित्र किसिमसँ। एक दिन देखै छियै कोनो आदमीके एकटा विचित्र, एक दूगो चैनलमे देखै छियै कि एक दिन पूरा अहाँके ओहि आदमीके दू चारि गो न्यूज देखैलक। दू चारि गो आदमी जब देखबै छै तऽ ओ व्यक्ति तऽ हतायल जाइ छै ने, कोनो भी व्यक्ति डरा जाइ छै। हम तऽ एहि पेशासँ जुड़ल लोक छी, हम डरेबे नहि करै छी। हम तऽ बुझने छी कि एकर प्रभाव कतेक होतै से हम बुझै छियै, तऽ हम नहि अथी छी। कोइ कोइ मेयर साहबके तऽ एहनो सुनलियै अहाँके कि ओ अताइलके बेचारा तेसर आदमीके लगाके अहाँके ओकरासँ बात कऽ के हजारो रुपैआ अहाँके दऽ के सेटल करैके अवस्था सब भेलै। तमाम प्रमाण अइ, ओ हम जनै छियै।